मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रामे आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित छी अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबूके एकटा रचना लऽ कऽ। एहिसँ पहिले हम हरिमोहन बाबूके कएक गोट रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। रचनाके पश्चात अहाँ सब जे छै से अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करेलहुँ, नीक लागल श्रोतागण। आइ जे हम ई रचना अहाँ सभक समक्ष राखि रहल छी, रचनाके शीर्षक छियै अंग्रेजिया बाबू। रचना कनि पैघ छै, ताहि लए कऽ पहिने आइ अहाँ सभक समक्ष रचना राखि रहल छी। समय बचतै तऽ फेर बादमे गपशप होइते रहतै। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा अंग्रेजिया बाबू। मधुकान्त बाबू जखन कॉलेजमे नाम लिखौलखिन तऽ शौक भेलनि जे सूट बनाबी। जखन सूट बनौलनि तऽ शौक भेलनि जे ई पहिर कऽ सासुर जाय। अतएव फगुआसँ 4 दिन पहिने जखन लाल रंगक फूलदार लिफाफ डाकपिन हाथमे देलकनि तऽ तैखन ई बुझलनि जे आब सूट पर स्त्री चढ़यबाक अवसर आबि गेल अछि। ओ कोठरी बन्द कए इष्ट देवताक स्मरण करैत लिफाफ फोललनि आर उछलैत हृदयसँ पढ़य लगला। रस भरल दोहा कवित्वसँ सानल जे तत्व बहरायल से ई जे एहि फगुआमे अवश्य आउ, नरुआरोवला आबै लेल छथि, यदि अहाँ नहि आयब तऽ रंगमे भंग पड़ि जायत। मधुकान्त बाबू ओहि पत्रके कएक आवृत्ति पढ़ि पढ़ि गेलाह। तखन सुपरिटेंडेंटके नामसँ एकटा दरखास्त लिखलनि जे हमर माय मरणासन छथि, अतएव 7 दिन होस्टलसँ गैर हाजिर रहऽ पड़त। बहाना बनेलखिन। तदन्तर कानै सन मुँह बना शशिकान्तक कोठरीमे गेला। आब केओ क्लासमेट रहनि शशिकान्त। शशिकान्तक कोठरीमे गेला, कहलथिन, हौ सङ्गी, गामपर माय बड्ड जोर दुखित छथि, हॉर्लिक्स, ग्लूकोज, बेदाना ई सब लऽ जेबाक अछि, 20 टाका पैंच चाही। रुपया लऽ मधुकान्त बाबू सोझे न्यू मार्केट गेला। ओतऽ स्नो, क्रीम, पोपेड आदि जतेक जे उपकरण आवश्यक बुझि पड़लनि से लऽ अयला। फगुआके हेतु अबीर, गुलाब जल, कुमकुम ओ पिचकारी सेहो नहि बिसरला। तखन मोन पड़लनि जे कपड़ा तऽ बाँकिए रहि गेल। दौड़ल फैंसी स्टोर गेला। ओतऽ साड़ी आ ब्रेसरी लघुकंचुकी पसन्द कयलनि। दाम भेलनि 45 टाका। आब ई टाका कतऽसँ आबय? मधुकान्त बाबू होस्टल आबि कऽ जीवसलाल दासक कोठरीमे गेला। ओतऽ एकान्तमे गम्भीर मुद्रा बना कहलथिन, दासजी, एकटा बड्ड जरूरी काजसँ आयल छी। दासजी मेसक मैनेजर छलाह। कोन बॉर्डरसँ कतेक रुपैआ वसूल भेल छैक आ ककरा जिम्मा कतेक बाँकी छैक तकर हिसाब करैमे लागल छलाह। कहलथिन, कोन काज अछि? अहूँके नामपर किछु बकाया अछि? मधुकान्त बाबू कहलथिन, हमरा गामसँ एकटा चिट्ठी आयल अछि, बड़ा अर्जेंट। हँ, बड़ा अर्जेंट चिट्ठी आयल हँ। कचहरीमे 46 रुपैआ 15 आना दाखिल करब जरूरी छैक। रुपैआ पठौने छथि से काल्हि पहुँचत। ताबत मेसक रुपैआमे सँ दऽ कऽ हमर काज चला दिअ। काल्हि मनी ऑर्डर आयत तऽ पछिला बकाया समेत जोड़िके सभटा हम दऽ देब। दासजी किछु चिन्तित होइत बजला, मेसमे तऽ फिस्ट होबऽवला छै यौ। खैर, अहाँके तेहन यदि अर्जेंट अछि तऽ रुपैआ लऽ जाउ, लेकिन काल्हि मेसक अकाउंट जमा कऽ देबऽ पड़त। मधुकान्त बाबू रुपैआ लऽ अपन फ्रेंच कट पर ताव फेरैत सोझे फैंसी स्टोरके बाट धेलनि आ पसन्द कयल वस्तु सब लेबऽ लगला। जखन सब वस्तु सूटकेसमे तहियाके राखऽ लगला तऽ मोनमे अयलनि जे ई सासुरवला सूटकेस नेने जायब से ठीक नहि हैत। नर्मदेश्वरसँ लेदरवला सूटकेस छैक नर्मदेश्वरके, सएह लऽ आबी। मधुकान्त बाबू चमड़ाक सूटकेस माँगि कऽ लऽ अयलाह, किन्तु ओहिमे एक बातक गड़बड़ भऽ गेलनि। ऊपरमे पुष्ट अक्षरमे लिखल छलै एन झा। मधुकान्त बाबू अपना मोनमे समाधान कयलनि, एम आओर एन मे कनेके भेद होइत छैक। केओ पूछत तऽ कहि देबैक जे एम के जे अन्तिम रेखा छै से मेटा गेलै हँ, तेँ एन बुझाइत अछि। तदुत्तर अपन रिस्टवाच पर ध्यान गेलनि, इहो तऽ सासुरेक देल छी। तखन एकरो किएक नहि बदलि लेल जाय? सभसँ बढ़िआँ डिजाइनक घड़ी तऽ सुरेशके छै। 2-4 दिनक हेतु अदला बदली नहि करत? मधुकान्त बाबू इहो अभीष्ट सिद्ध कऽ अयलनि। तखन एकटा आओर सेहन्ता भेलनि जे यदि ककरोसँ ग्रामोफोन भेट जायत तऽ सासुर नेने जैतहुँ। हाय हाय, यदि फगुआक अवसरपर ग्रामोफोन नहि लऽ गेलहुँ तऽ किछु नहि। मधुकान्त बाबू दौड़ल वृन्दावन बिहारीक कोठरीमे गेलाह। कहलथिन, हमरा गामपर काल्हि भातिजक उपनयन अछि, 2 दिनक हेतु अपन ग्रामोफोन दिअ, हम अहाँके पूरा हिफाजतसँ नेने आयब। वृन्दावन कहलथिन, लऽ जाउ, किन्तु अपने चार्जमे राखब, रिकॉर्ड सब जे पसन्द हुअ से छाँटि लिअ। अन्हरा चाहे दुनू आँखि मधुकान्त बाबू चुनि चुनि कऽ एकसँ एक लहरदार रिकॉर्ड बाहर कऽ लेलनि। आब मधुकान्त बाबूक ठाठ पूर्ण भऽ गेलनि। प्रसन्न भए सोचऽ लगलाह, एहि ग्रामोफोनकेँ चारू कातसँ घेरि कऽ सासुरक रसिका स्त्रीगण सभ बैसि बैसि जेती। युवती, जेठसारि, सरहोजि, विनोदिनी, बिधकरी सभ तऽ हमरेमे लटपटायल रहतै रहती। तखन नरुआरवला लग के बैसतनि? हँ, आओर की सभ लऽ चली जे सासुरमे रङ्ग जमि जाय। ओतऽ हाथ मटियेबाक हेतु एकटा साबुन, मुँह धोबऽके लेल एकटा ब्रश लऽ जेबाक चाही। जखन खबासनी दतमनि लऽ कऽ आयत तऽ हम डाँटि देबै, यू सिली गर्ल, कुच्ची लाओ। हँ, सन्देशमे की नेने जाइ? हम तऽ नरुआरवला जकाँ देहाती छी नहि जे एक छिट्टा साँच पिरुकिया ई सब लेने जेबनि आओर दही केराके भार। ओ तऽ सभक लेल लाल पियर नुआ लहठी नेने गेल हेथिन जेथिन। नवहथ बालीक खातिर बिसहत्ती साड़ी। छिः, केहन केहन देहाती लोक दुनियामे होइत अछि। एहिठाम तऽ तेहन तेहन अंग्रेजी मिठाइ हम नेने जायब जे ओहिठाम केओ देखनहुँ नहि हैत। जैम, जेली, मार्मलेड, चॉकलेट। आओर एहिठाम छुरी काँटासँ पावरोटी खाइ छी से ओतुक्का लोक कोना बुझत? एकटा नेने चली। बिधकरी पुछती, ओझा ई की थिकैक? तखन कहबनि, ई लोप कहबैत छैक। एहिमे मक्खन मिलाके साहेब सब छोटा हाजरी करैत अछि। एना छुरीसँ काटि कऽ एना काँटामे फँसाके आ तहन खाइत अछि। ई देखि चकित बिधकरीक नेत्र आ गाल कोना चमकि उठतनि। मोने मोने मनसूबा बना रहल छथि मधुकान्त बाबू। एहि तरहक आनन्दमय कल्पना करैत मधुकान्त बाबू नाना प्रकारक वस्तु लऽ अयलाह। रातिमे कोठरी बन्द कऽ कए सभ वस्तु पसारलनि। रंग-बिरंगक शीशी आ डिब्बासँ घर चमकि उठलनि। मनोहर खुशबूसँ मन मस्त भऽ गेलनि। ओ भिन्न-भिन्न आकारक आकार-प्रकारक कंचुकी सभकेँ हाथमे लऽ कऽ उनटा-पुनटा कऽ देखऽ लगलाह। गुलाबी, अंगूरी, नारंगी, बैगनी, कोनो साँपक केचुआ जकाँ पातर झलझल करैत, कोनो केराक बीर जकाँ कोमल छल-छल करैत, प्रत्येक सपड़ीक खप्पा जकाँ दूटा दू ठाम अलगल। मधुकान्त बाबूक कल्पनामे रस आबि गेलनि। नवयौवना चमेली, पूर्ण यौवना रेशमी, पुष्ट यौवना अनारकली, उत्तंग यौवना मालदह बाली सभक संग सभक चित्र आँखिमे नाचि उठलनि। रसिक छलथि मधुकान्त बाबू। एहिमे कोन किनका अटतनि? मधुकान्त बाबूकेँ अटकर लगेबासँ अपूर्ण माधुर्य भेटऽ लगलनि। ओ एहि एहि रसमे निमग्न छलाह कि बाहर केबाड़पर ठक ठक शब्द भेलै। ओ झटपट चारू ब्रेसीके ऊपर ऊपर चैम्बर्स डिक्शनरी राखि केबाड़ खोललनि। सुपरिटेंडेंट पुछलथिन, your mother is seriously ill? What is she suffering from? Madhukant Babu, from appendicitis sir. Superintendent, then you are leaving by the meaning train, by the morning train? Madhukant Babu, yes sir. Superintendent गेला उतर मधुकान्त बाबू पुनः केबाड़ बन्द कए यत्नपूर्वक सभ वस्तु तहिया तहिया कए सूटकेसमे गाँठय साँठय लगला। ओहि आगाँ भूखो पियासो बिसरा गेलनि। उल्लासक मारे ओहि राति दू कौर आओर बेसी नहि खा भेलनि। सभ किछु समतूल भेला पर आधा रातिकेँ ओछाओन पर गेलाह। परन्तु निन्द किएक पड़तनि? यदि ओहि राति निन्दे पड़ि जेतनि तऽ ओतेक रास सिनेमाक फिल्म किएक देखलनि? ओ कवित्वमय कल्पनाक तरंगमे प्रवाहित होमय लगलाह। हँ, आ विकसित वेलीक कली सन कोमल पत्नी, चन्द्रकलाक फूल सन मधुर जेठसारि, प्रस्फुटित गुलाब सन प्रफुल्ल सरहोजि, हँ, शतदल कमल सन विकसित विधकौड़ी, जुआयल सूर्यमुखी सन सूर्यमुखी फूल सन दलगरि मालदह बाली, सासुर की थिक? एकटा मनोहर उपवन छी। एक विशाल कमलदह जाहिमे रङ्ग बिरङ्गक कमल फुलायल रहैत अछि, कोनो छोट कोनो पैघ, जे जीमे आबय से तोड़ि लिअ अथवा सूँघि कऽ छोड़ि दिअ। तावत सिनेमा हाउसक गीत कानमे पड़लनि। मधुकान्त बाबूक कल्पनामे रङ्गीन पाँखि लागि गेलनि। हमहूँ ओतय पहुँचि कऽ एहिना ग्रामोफोन बजायब। चारू कातसँ चंचला तरुणी सभ घेरि कऽ बैसि जेती। सभ यौवनक ज्योतिमे जगमग करैत। केओ कोमल आङ्गुरसँ सुइ बहार करती, केओ चूड़ी खनखनबैत चाभी घुमेती, केओ अपना आँचरसँ रिकॉर्ड पोछि कऽ हमरा हाथमे देने जेती आ हम अंग्रेजी गाना बजाबऽ लागब। युवतीगण बजती, हमरा लोकनिकेँ तऽ किछु बुझबेमे नहि अबैत अछि। देशी गीत बजबियौ, चढ़बियौ। तखन हम शानसँ कहबनि जे हमरा सब हिन्दुस्तानी गाना नहि पसन्द करै छी। बॉल डांसमे पियानो कोना बजैत छैक से सुनू। चित्र विचित्रक स्वर ताल सुनि युवतीगणकेँ विनोदक बाढ़ि आबि जेतनि। कतेक रास परिहास हेबऽ लागत। जखन रंग रभस होइत होइत बहुत राति बीत जेतैक तखन नवहथ बाली दरुखासँ किछु फराके ठाढ़ि भऽ कऽ बेटी सभकेँ कहती, ऐँ गै, तोँ सभ भरि राति रभसैते रहबह कि ओझाकेँ खुएबो करबहुन? खाली तोरा सभकेँ देखि कऽ हुनकर पेट भरि जेतनि? बिधकरी दाइ अपन गोर गुदगर बाँहि उघारि सरबती चूड़ीकेँ कनेक ऊपर खनकाय चम्पक वर्ण हाथसँ ठाँव ठाँव करऽ बैसती तखन हम कहबनि, एक बेर एकर कोन काज? हमरा लोकनि तऽ कुर्सी टेबुलपर बैसि कऽ खाइवला छी, एहिठाम पलङ्ग लग स्टूल धऽ दियौ। रसमयी अनारकली शरबत लऽ कऽ पहुँचती तऽ हम कहबनि, पहिने एकरा आओर बेसी मधुर बना दियौ तखन हम पीयब। ओ बजती, से कोना? तखन हम शीशाक गिलास हुनका अधरमे लगा देबनि। ओ चकित हरिणी जकाँ हरिण जकाँ भयभीत भऽ जेती। कहती, छोड़ि दिअ, लोक देखत तऽ की कहत? हम कहबनि, चोरिएके रसपानमे तऽ बेसी आनन्द छैक। अहाँ ओहि समय कतेक आहा ओहि समय कतेक रस भेटत। बिजलीक बल्ब जकाँ चमकैत रेशमी दाइ तस्तरीमे मलपुआ लऽ कऽ औती। मधुर मकरन्द शालिनी मालदह वाली बाटीमे मलाई नेने पहुँचती। हम कनेक मलपुआ खोटि कऽ कहबनि जे आब भूख नहि हैत अछि। तखन रेशमी दाइ छम-छम करैत बजती, वाह रे वाह, ई से केना हैत? एना एना लजाइ छी किएक? ओ जबरदस्ती हमर हाथ धऽ कऽ मलपुआ पर लऽ जेती। हम एक रत्ती छूबि कऽ पुनः हाथ बारि देबनि। तखन दोलायमान मधुकलशसँ तरंगित आँचलकेँ सम्हारैत मालदह वाली आगाँ बढ़ती, रससँ छलकैत छाल्हीक प्याला आगाँ करैत कहती, वाह, एखन तँ मलाई बाँकिए अछि। ई कहि ओ छल-छल कऽ भरलो छाल्ही मलपुआ पर उझील देती आ रसमलाई सानि-सानि कऽ बरजोरी हमरा खुआबऽ लगती आ माधुर्यक लहरि आबि जायत, रसमे उजबुझ भऽ जायब। मधुकान्त बाबू उत्तेजित भऽ फगुआक रंगीन दृश्य देखऽ लगलाह। जखन चंचला युवतीगण फगुआ खेलाय औती तऽ रंगसँ नहा देबनि, सम्पूर्ण रेशमीकेँ फुहारासँ सराबोर कऽ देबनि। तारुण्यसँ अरुणायित अनारकेँ कुमकुमक वर्षासँ लाल कऽ देबनि। मत्त हस्तिनी जकाँ गजकुम्भक भारसँ थल-थल करैत मालदह बालिका आगाँ औती तनिका तिता देबनि पिचकारीसँ जखन कतेक तखन कतेक रसक स्रोत फूटि पड़त, थइ-थइ भऽ जायत। मधुकान्त बाबू आँखि मुनि कऽ ओहि रसक तरङ्गमे उबडुब होअऽ लगलाह। नाना प्रकारक रङ्गीन चित्र मनमे आबऽ लगलनि। कुल चारि राति रहबाक अछि। एहिमे सभ किछु भऽ जेबाक चाही। कोनो वस्तुक उपयोग कोन ठाम कोन वस्तुक उपयोग कोन ठाम करब तकर ओ प्लान बनबऽ लगलथि। तखन मधुकान्त बाबू मुँह हाथ धऽ कऽ धो कऽ दाढ़ी बनौलनि, सेव कयलनि आ सूट पहिर कऽ ऐनाक सामने ठाढ़ भेलाह। हैट लगा कऽ देखलखिन। जखन ई टोप सासुर पहुँचत तऽ धिया-पुता देखिते पड़ायत। वृद्ध स्त्रीगण विस्मित भए कहलथिन पुछथिन, हँ, ई कोन साहेब थिकैक? तखन स्त्री तरुण वर्गसँ उत्तर भेटतै, ई तऽ फूल बाबूक जमाय थिकथिन। भारी दर्जामे पहुँच गेल छथिन, तेँ टोप लगौने छथिन। नरुआरवला पाग पहिर कऽ जेताह, ओहि बेचारेकेँ के पुछतनि? मधुकान्त बाबू साहेब बनि कऽ सामानसँ लैस भऽ स्टेशन जयबाक हेतु रिक्शापर चढ़लाह। वार्ड सर्वेंटकेँ कहलथिन, जाओ, एक घड़ा पानी भरकर ले आओ। मेसक कुककेँ ऑर्डर देथिन, एक छाँछ दही ला करके दिखला दीजिए। ई सब शगुन कए मधुकान्त बाबू नवीन उमंगसँ सासुरक यात्रा केलनि। आब आब देखा चाही जे आगू जा कऽ केहन फल भेटैत छनि। सासुरके ओ प्रस्थान कऽ गेला। मधुकान्त बाबू 11 बजे घोघरिया स्टेशन उतरला तऽ एकटा देहाती एक्का भेटलनि। एकमान कहलकनि जे 2 बजे तक पहुँचा देब। ई सुनि मधुकान्त बाबूके खुशी नहि भेलनि, किएक तऽ रसिक व्यक्ति प्रायः सूर्यास्तसँ पहिने सासुर पहुँचऽ नहि चाहैत छथि। रात्रिक पद्ममय अन्धकारमे गेने ड्रामेटिक इफेक्ट पड़ैत छै। दिनक शुष्क गद्यमय समयमे ओ रोमांस कहाँ। दोसर बात जे साहेबी ड्रेसमे ओहन टिकटिकही एक्का पर चढ़ल लोक सब देखतनि तऽ की कहतनि, रातिमे ककरो बुझि नहि पड़तै। ई विचारि मधुकान्त बाबू एकबानकेँ नाश्ता-पानी आ इनामक लोभ दए दिन भरि रोकने रहलाह आ साँझकेँ एक्का पर सवार भेलाह जे ठीक रोमांसके समयमे सासुर पहुँच जायब। आब एक्काके हाल सुनू। ओ एक्का नाम सार्थक करैत छल, अर्थात एकटा कोनो वस्तु लादू, एकमान ग्रामोफोन लादए तऽ सूटकेस नहि अटैक, सूटकेस लादए तऽ बैसबाक जगह नहि भेटै। अस्तु, कोनो तरहे सब सामानके सैँतलक। जखन साहेब बहादुर बैसि गेला तऽ ओ 6 घण्टाके गरमायल घोड़ा अपन करामत देखाबऽ लगलनि। एकमान 3 बेर टिटकारी देलापर ओ 1 डेग बढ़ए आओर 2 डेग आगू बढ़लापर फेर पुनः ओ पाछू हटि जाय। चाबुक लगलापर जाहि दिस खाइत देखाय ताहि दिस घोड़ा भागय। एहि चालिमे कोसे भरि जाइत जाइत पहर राति बीत गेलनि। अपने छलनि गलती, सबेर नहि गेला आ साँझके गेलखिन, पहर राति भए गेलनि एके कोसमे। मधुकान्त बाबू त्रैराशिक लगा कऽ देखलनि जे यदि इएह गतिसँ ई एक्का अगर चलत तऽ सासुर बाड़ी पहुँचैत पहुँचैत ठाकुरबाड़ीके भोरुकबाक घण्टी बाजि जायत, तखन तऽ सभटा रोमांस बाटेमे समाप्त भऽ जायत। एक्काके मन्थर गति देखि मधुकान्त बाबूके धैर्य नष्ट होबय लगलनि, परन्तु घोड़ाके कोन सासुर पहुँचबाक औताइ रहैक, ओ तऽ एक चौराहा पर जाके तेना कऽ अड़ल जे की समधिक विदाइ हेतु समधि लोकनि अड़ता। साहब बहादुर कहलथिन, लगाओ कसके 4 सटका। सटका लगला पर घोड़ा आओर बेसी दुलत्ती झाड़ऽ लागल। आब साहब बहादुरके रहि नहि भेलनि, ओ खिसिया कऽ 1 बूट लगा देलथिन। जूता पहिरने रहथिन, 1 बूट लगा देलखिन। ठोकर लागैत देरी घोड़ा तेहन अलफ उठौलक जे एक्का ठामहि उनटि गेल आ साहेब बहादुर आकाशसँ पृथ्वी पर आबि गेला। घोड़ा अपन छान पगहा तोड़िके पड़ायल सरपट भागले चलि गेल। एम्हर तरमे साहेब बहादुर, ऊपरसँ रिकॉर्डक डब्बा, ताहिपर एकसँ एकमान, हँ, तकरा ऊपरसँ एक्का। इएह एक्का करीब 2 मिनट धरि बनल रहल। इएह नक्शा करीब 2 मिनट तक धरि बनल रहल। साहेब बहादुर पर, हँ, साहेब बहादुर पर अनव्र वज्रपात भेलनि। स्त्री करायल सूट माटिसँ एकदम बिल्कुल तरबतर भऽ गेलनि। आब तऽ हिनका सभटा शान माटिमे मिला देलकनि ई एक्का। रिकॉर्ड सब चूर चूर भऽ गेल। मनोरथके चूर चूर होइमे एको मिनट टाइम नहि लगलनि। 2 मिनटक बाद एकमान ससरि कऽ निकसल आ साहेब बहादुरके एकाएक तरसँ बाहर केलकनि। चमड़ाक सूटकेस हत्तामे ओंघरा गेल रहैक। ओकरा खोलि कऽ टर्चसँ देखलनि जे साहेब बहादुरके धैर्य सब समाप्त भऽ गेलनि। अबीर आओर गुलाब जल मिलके सभटा कपड़ा पर होरी खेला लेने छल। रेशमी साड़ी पर लाइम जूसक श्वेत धारा टघरिके अलताक लाल रङ्गसँ एकाकार भऽ रहल छलै। धोआयल धोती पर शैम्पू आ सोहाग बिन्दीक रस परस्पर संयोग कऽ रहल छल। सेंटक शीशी फूटिकऽ बृहस्पतिके तर बतर कऽ देने छलै। साहेब बहादुर जी मसोसिके रहि गेला जे ओ जाहि वस्तु सभक उपयोग अपना हाथसँ करितथि से स्वयं भगवाने कऽ देलथिन। अपन सोचल प्रोग्राम ससुर ग्राम धरि नहि पहुँच सकलनि, हुनकर मनोरथ पूरा नहि भेलनि। झमेली साहु अपन टूटल एक्का तजवीज करैत बाजल, एक्का तो बेकार भऽ गेल, हँ, एकटा पहिए टूटि गेलैक, आब तऽ आगाँ नहि बढ़ि सकै छी। ई कहि ओ घोड़ाक तलाशमे चलल। आब साहेब बहादुरके आकाश तारा सूझऽ लगलनि। ओ निरुपाय भऽ एकबाना गट्टा देलनि आ अपन सब क्रोध ओकरे पर उतारऽ लगलथिन। इडियट, बेवकूफ, उधर कहाँ जाता है, हमारा 500 का नुकसान किया है, अभी पकड़ कर थाना ले चलते हैं, तुम पर डैमेज सूट दायर करेंगे, जानता नहीं कि मैं कौन हूँ। साहेब बहादुर ओकरा घीचैत तीरैत लऽ चललथिन। एकबान कहलकनि, बेस लऽ चलू, अहाँ जतऽ लऽ चलब। हम की जानि बुझिकऽ एक्का उनटेलहुँ, अहीं मारलियै, जूतासँ एरा मारलियै, हमर पूँजिए चौपट भऽ गेल। साहेब बहादुर लऽ कऽ चललथिन, किन्तु मनमे विचारलनि जे एहिठाम ग्रामोफोन आ सूटकेसके ओगरत। एकमानके कहलथिन, सब चीज उठा कर ले चलना होगा। आब एकमानो अड़ि गेल, हम कुली नहीं है जो सामान ढोएंगे। साहेब बहादुर ओकरा डैम फूल कहैत एक बूट लगेलथिन। आब एकमानोके तारीके नशा जोर मारलकै। हँ, ओ लपकि कऽ नेक टाइ समेत गर्दनि पकड़ि लेलकनि। साहेब बहादुर देखलनि जे एकबान बुतगर अछि, एहिठाम ने गामो घर नहि अछि जे चिचियाएल पर लोक जमा भऽ जायत, अतः एकरासँ लागब ठीक नहि आयत। तावत नशामे बुत्त भेल एकबान साहेब बहादुरके ततेक जोरसँ धकेल देलकनि जे ओ चित्ते खसि पड़लाह। टोप, चश्मा ओ मङ्गनीक घड़ी चकनाचूर भऽ गेलनि। ओ माँगिकऽ जे घड़ी आनने रहथिन ओहो चकनाचूर भऽ गेलनि। एकबान अपन एक्काके गुड़काबैत वएह ले वएह ले ओहिठमासँ पार भऽ गेल। साहेब बहादुरके हँ ततेक चोट लगलनि जे कुहरऽ लगलाह। आब हुनका रङ्गमे भङ्ग भऽ गेलनि। हँ केवल एके बातक सन्तोष मनमे छलनि जे ई दुर्दशा केओ देखलक नहि। यदि एहन फटीचर अवस्थामे केओ सासुरक लोक देख लेत तऽ मुँह केना देखबितहुँ। ताहि लज्जाके सँ ओ मरने अपना आपके नीक बुझलखिन। एहि आशंकासँ साहेब बहादुर सिहरि उठलाह। तावत किछु दूरपर कण्ठस्वर सुनल सुनाय पड़लनि। अकानि कऽ सुनलनि तऽ होश गुम भऽ गेलनि। ई तऽ नरुआवला आबि रहल छथि। मधुकान्त बाबूके आब किछु सोचबा विचारबाक अवसर नहि रहलनि। झट दऽ थकुचल टोप हाथमे उठा कऽ नेङ्गराइत नेङ्गराइत राहड़िक खेतमे जा कऽ नुका रहलाह। तखन नरुआरवला ओहिठाम पहुँच जखन नरुआरवला ओहिठाम पहुँचल तऽ निर्जन सड़कपर ग्रामोफोन देखि कऽ थमकि गेला। भरियाके कहलथिन, रौ देखही तऽ एहिठाम लोको लोको वेद केओ छै? ई वस्तु सब ककर छियै रौ? हँ, हाक पारही तऽ। भरिया दू चारि हाक पारलक, किन्तु केओ उत्तर नहि देलकै। नरुआरवला आगाँ बढ़ि कहलथिन, रौ एकटा सूटकेसो देखै छियै रौ, प्रायः मालिक नदी दिस गेल हेतैक, थोड़े काल देख लेबाक चाही। परन्तु केओ कतहु नहि। भरिया थर-थर काँपैत बाजल, सरकार, आब हमरा डर होइत अछि। एहि बाध बोनमे कोस भरि कोनो गाम नहि छै। सामनेमे जे गाछी देखै छियै से भुतही गाछी छियै। ओही भूतक ई कारबाइ अछि। आब हमरा लोकनिके जान बाँचब कठिन। नरुआरवला डाँटिके कहलथिन, रौ, भूत-तूत किछु नहि होइ छै। कोनो एक्का एही बाटे गेलैक अछि, चिन्ह नहि देखै छही? प्रायशः ओही परसँ ई खसलैक अछि। देखही तऽ कोनो कोना ढनमनायल छैक। साढ़ू अबै लेल छलै रौ, कतहु हुनके वस्तु तऽ नहि छियनि? ई कहि सूटकेस लग अयलाह। मधुकान्त बाबूके छाती धड़कऽ लगलनि। नरुआरवला बजलाह, नहि, हुनकर नहि छनि। एहिपर तऽ एन झा लिखल छैक। हुनकर नाम तऽ मधुकान्त झा छियै। ई कोनो दोसर व्यक्तिके थिकै। मधुकान्त बाबूके जी आश्वस्त भेलनि। नरुआरवला सूटकेसके तजबीज करैत बजलाह, रौ, ई फूजल छैक। ई निश्चय कोनो चोरक काज थिक। हमरा लोकनिक आहट पाबि कऽ भागि गेल अछि। कतहु एहि राहड़िमे तऽ नुकायल नहि छै? मधुकान्त बाबू आओर बेसी झोँझक बीचमे जा कऽ नुका रहलाह। नरुआरवला सूटकेस खोलि कऽ देखलनि तऽ सेंटक खुशबूसँ मिजाज तर भऽ गेलनि। बजलाह, ककरो रहौक, आब ई माल लावारिस थिक। एहिठाम पड़ल रहतैक तऽ केओ उठा कऽ लए जायत। ताहिसँ बढ़िआँ हमहीँ सभ लऽ चली। उठा ले। ई कहि ओ पुनः एक बेर उच्च स्वरे गर्द केलखिन, हौ बाबू, जकर हो से आबि जा, नहि तऽ हैया हम लए जाइ छियौ। भरियाके कहलथिन, बैङ्गा उतार, पकवानक चङ्गेरापर सूटकेस लादि ले आ दहीवला मटकूरपर ग्रामोफोन राख। जखन अनायासे ई सब चीज भेट गेलौ तऽ छोड़बाक नहि चाही। भरिया सभटा वस्तु लादि लेलक आ मधुकान्त बाबूक छातीपर कोदो दलैत दुलकी लगबैत साहेब बहादुर चुपचाप देखैत रहि गेलाह आ हुनकर ओतेक यत्नसँ संचित अमूल्य निधि सभटा लुटा गेलनि एके क्षणमे। मधुकान्त बाबू संतापक ज्वालासँ दग्ध होबऽ लगलाह। जखन निर्जन भऽ गेलैक तऽ मधुकान्त बाबू राहड़िसँ बहरेलाह आ राताराति पुनः स्टेशनपर पहुँचलाह। ओतऽ चोर जकाँ वेटिंग रूममे नुका रहलाह। अन्हारमे खाली बेंचपर ओङठि कऽ भावनाक तरंगमे भसिया लगलाह। हाय हाय, की सोचने छलहुँ आ की भऽ गेल। आइ राति सासुरमे की की ने भेटतै। एखन एकान्तमे शयनागारमे पलङ्गपर ओङठल रहितहुँ, गुलगुल तोशकपर मलाइ सन सन चिक्कन चादर रहितै, स्वीट ड्रीम सपनावला तकिया रहितै, हँ की की करैत रहितहुँ। तावत जाँघमे उड़ीस काटि लेलकनि। साहेब बहादुर छिलमिला उठलाह। कल्पनाक रंगीन तार टूटि गेलनि। आब वस्तुस्थिति पर ध्यान गेलनि। बेंचमे उड़ीस भरल रहै। कोठरीमे मच्छर भनभना रहल छलै। खिड़कीसँ सर्द पुरबाक लहरि आबि रहल छलै। मधुकान्त बाबू जाड़सँ ठिठुरऽ लगलाह। ठिठुरऽ लगलाह। भूखे अतरी कुदबुलाय लगलनि। जेबीमे हाथ देलथिन तऽ पावरोटी बहरेलनि, छिः, कहाँ ई रेशमी दाइक मधुर मलपुआ आ कहाँ ई। मधुकान्त बाबू ओकरा खिड़कीसँ बाहर फेकलनि। पुनः अपना आपके नॉर्मल करैत, आब एहिठाम की खायब, घोघरियाक घुघनी? साहेब बहादुरके नरुआरवलाक मौज दिस ध्यान गेलनि। ओ एखन सासुरक मलपुआ पर हाथ फेरैत हेताह, मलाइक रस लैत हेताह आ हम एहिठाम बैसल मच्छर मारैत छी। साढ़ूक सौभाग्य सोचि सोचि कऽ मधुकान्त बाबूके कूही होमय लगलनि। जतेक अधिक सोचथि ततेक अधिक आओर ज्वाला बढ़ल जानि। तावत कतहुसँ फगुआ सुनाय पड़लनि। देहाती सभ डम्फा पर चोट मारि रहल छल, कन्त हमर नहि आयल सखी, ककरा संग खेलू अबीर। मधुकान्त बाबूके करेज पर डम्फोसँ बेसी चोट पड़ऽ लगलनि। ओ बाहर प्लेटफार्म पर आबि कऽ टहलऽ लगलाह। तावत लाइन क्लियरके घंटी पड़लैक। तमुरियासँ गाड़ी छोड़लक। हँ, निशीथकालीन नीरथ स्टेशन किछु क्षणक हेतु मुखरित भऽ उठल। मधुकान्त बाबू पुनः कोना गाम गेलाह, इम्तिहानक नाम पर कोन तरहें घरसँ रुपैआ जितलनि आ होस्टल पहुँचला उत्तर जीवछलाल दास आ वृन्दावन बिहारीकेँ कोन तरहें फरिएलनि, ई सब वृत्तान्त लिखब एहि कथाक उद्देश्य नहि अछि। 9 मासक बाद मधुकान्त बाबूकेँ पुनः सासुर जयबाक मौका भेटलनि। 9 मासक बाद फेर सासुर जयबाक मौका भेटलनि, किएक तऽ बाप लिखलथिन जे अगहन सुदि पञ्चमीके दुरागमनके दिन होइत छौ, हम दुखित छी, एहिठामसँ केओ नहि जा सकतौ, तोँ अपने जाके बिदागरी करौने अबिहऽ, विध व्यवहारक हेतु मनी ऑर्डर जाइत छौ, फिरिस्तक मोताबिक वस्तु सब कीन लिहऽ। ई जे रोगीके भावए से वैदा फरमाबए। मधुकान्त बाबू साड़ी लहठी देहाती फिरिस्तके फाड़ि रद्दीके टोकरीमे फेकलनि, अपना मोने लिस्ट तैयार करऽ लगला। Ladies watch, high heel shoe, beauty box, ऊँच एड़ीके जनानी जुत्ता इत्यादि। एहिबेर एक सङ्गीसँ फोटो कैमरा दोसरसँ बन्दूक मङ्गनी केलनि। तखन शिकारी सूट पहिरके हाथमे चाबुक घुमबैत शानसँ सासुर पहुँचलाह। सासुर पहुँच साहेब बहादुर 4 दिन धरि जेहन आतंक जमौने रहलाह तकर वर्णन एहि लेखनीक सामर्थ्यसँ बाहर अछि। खूब अपन ओतऽ अपन जमावट मारलथि, परन्तु भाग्यो तऽ कोनो वस्तु थिकै, नहि तऽ माछ रन्हला उत्तर ककरो छुतका किएक पड़ि जाइत छै, परसल रसगुल्लाके पात परसँ किएक गुड़कि जाइ छै। सएह अदृष्ट मधुकान्त बाबूके सासुर पहुँचला उत्तर एकाकी शयन करबा पर बाध्य केलकनि। पुष्प धन्वा पाँचो यान पर कंट्रोलके मोहर लागि गेलनि। 3 राति धरि ओ ब्रह्मचर्यक आनन्द लैत रहलाह। सामाजिक नियमवश एको क्षणक हेतु भेटो नहि भऽ सकलनि आ 4मे राति जयबाक जहिया भेँट हेतनि तहिया हिनकर बिदागरी भऽ जेतनि। मधुकान्त बाबूके सकल संचित मनोरथ बारूदक गोली जकाँ बन्द भेल स्टेशन पहुँचलनि। आब एके बेर ट्रेनमे बम फुटतनि। वेटिंग रूममे मधुकान्त बाबू हुनका सुनाके अपना छोटका सारके कहलथिन, देखू रेलमे अहाँक बहिनके अप टू डेट लेडी जकाँ बैसऽ पड़तनि, केओ चिन्हार तऽ रहतनि नहि, फर्स्ट क्लासमे हमरा सङ्ग बैसती, कनेको धखेबाक काज नहि। मधुकान्त बाबूक मनमे एके भावना नृत्य करैत रहनि जे हे भगवान, कहुना फर्स्ट क्लास खाली आबय। तखन वाइफके कॉलेज गर्ल बनाके फैशनेबल बनाके फोटो खिचता। गाम पर एहन मौका कहाँ भेटत? यदि ई नहि एकान्तमे यात्रामे भऽ सकल तऽ यात्राके आनन्दे की। 12 बजे रातिके जखन ट्रेन आयल, मधुकान्त बाबू खवासिन भरिया तथा छोटका सारके सब सामान सहित दोसर डिब्बामे चढ़ा देलथिन। अपना हाथमे बन्दूक लऽ वाइफके कैमरा धरा फर्स्ट क्लासमे आबिके बैसला। भाग्यवश डब्बा एकदम खाली रहनि। मधुकान्त बाबूके पूर्ण स्वराज भेट गेलनि। आब कोन परवाह, 2 स्टेशन जयबाक अछि, निर्मली रहरिया आ एहि बीचमे दोसरके फर्स्ट क्लासमे के अबैत अछि। गोगरिया स्टेशन छुटैत देरी मधुकान्त बाबू नववधूके घोघ हटाके फेकलनि आ कहलथिन, हे आब ई सब हटाउ, दोसर सेट जे हम दै छी ओकरा पहिरू, तखन अहाँके फोटो हैत। केवल 1 घंटाके टाइम अछि, एहि बीचमे सबटा भऽ जेबाक चाही। मुग्धा नववधूके लजाइत देख मधुकान्त बाबू स्वयं अपना हाथसँ मनटिक्का बाहर कऽ देलथिन। तखन पहुँची उतारैत कहलथिन, ई 6-6 टा लहठी जे अछि तकरा बाहर फेकू आ रिस्ट वाच लगा लिअ, लाउ हम पहिरा दैत छी। तदुपरान्त कहलथिन, आब ई झालर गोटावला ब्लाउज बाहर करू आ हम दै छी से पहिरू। खोरसी चमेली ब्लाउज उतारबाक नाम सुनि कदम पुष्पित कंटकित भऽ बड़ा लजा गेलखिन। कनियाँके बड्ड लाज भेलनि। तखन मधुकान्त बाबू अधीर होइत कहलथिन, एहिठाम के देखैत अछि, झट दऽ करू, नहि तऽ अहाँ ओना नहि मानब। आब श्रीमती जी हस्तक्षेप करैत कहलथिन, बेस अहाँ छोड़ि दिअ, हम अपने बाहर करै छी। चमेली दाइ आब बेलीके कली नहि छली, ओ खिलके बेला भऽ गेल छली। मधुकान्त बाबू हुनका आशातीत अभ्युदय देख चकित रहि गेलाह, किन्तु सङ्गहि सङ्ग एक भारी कठिनतामे पड़ि गेलनि, किएक तऽ पहिलुका अन्दाजसँ कीनल लघुकञ्चुकी अत्यन्त तुच्छ प्रमाणित भेलनि। कठोर संग्राम छिड़ गेल। एक दिस हिंसात्मक बल प्रयोग, दोसर दिस अहिंसात्मक सत्याग्रह। अन्ततः दमनपाशक क्षुद्र परिधि विद्रोहीके नियंत्रित करबामे असमर्थ भेल। अन्ततोगत्वा अपराधी अनुशासनक सीमाके उल्लङ्घन कए अपना स्वाधीनताके पूर्ण झलक देखबैत रहल। आब मधुकान्त बाबू साड़ीसँ साड़ीसँ युद्ध ठनलनि। बजलाह, हाय हाय, ई की देहाती जकाँ कोच्चा लटकौने छी, आँचरमे धानक मोटरी बन्हने छी। छी, ई पीयर साड़ी खोलि लिअ, जे हम दै छी से पहिरू। श्रीमतीजी कटाक्ष करैत कहलथिन, आब अहाँ नीक जकाँ हमरा बेपर्द करऽ चाहै छी, से नहि हैत। जे भेल से भेल। मधुकान्त बाबू खेखनिया पूर्वक बजलाह, देखू देखू, आब आब कनेक लए अहाँ जे ई गुड़ गोबर करब से नीक बात नहि। जे हम कहै छी सएह करू। बहुत नाज नखराके बाद श्रीमतीजी अपन दुरगमनिया साड़ी खोलिके फराक केलनि। तखन कहलखिन, लाउ, साया कहाँ अछि? चमेली दाइ गुलाबी सायामे पाएर दैत छली कि मधुकान्त बाबू स्विच दबौलनि। बिजलीक प्रकाशमे अर्धनग्न सौन्दर्यके मादकताके किरण फूटि पड़ल। एहि वेशमे वाइफ केहन स्मार्ट लगै छनि। हेँ, मधुकान्त बाबू रूप माधुरी पान कए चकित होबय लगलाह। चमेली मुस्कुरा कए कहलथिन, आब साड़ियो देब कि तकिते रहब? मधुकान्त बाबूके ध्यान भङ्ग भेलनि। ओ पियाजक खोइया सन पातर रेशमी साड़ी हुनका दऽ देलकनि। एवं प्रकारे मधुकान्त बाबू कलापूर्ण ढङ्गसँ पत्नीके साड़ी पहिरौलनि। तदुपरान्त हुनका हुनका आओर जे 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 सामान अनने रहथिन ओहिसँ मेकअप कयलनि। मधुकान्त बाबू ब्यूटी बॉक्स बाहर कयलनि आ पत्नीके बाथरूममे लऽ गेलाह। ओतय snow cream, puff powder, lipstick, nail polish आदि श्रृंगार सामग्रीके अमार लागि गेल। मधुकान्त बाबू पत्नीके नेत्र निमलित मुखमण्डल पर स्नो लगाबऽ लगलाह तहिना मनोयोगसँ जेना कोनो कलाकार कोनो प्रतिमाके सजा रहल होइ। मधुकान्त बाबूके पत्नी पूजामे तेहन तल्लीन छलीह जे समयके गति दिस ध्यान नहि रहल। ट्रेन कोनो होम सिग्नल लगमे निर्मलीक प्लेटफार्म पर पहुँचल से हुनका विदित नहि भेल। दोसर, हुनका विश्वास छलनि जे भपटियाहीसँ एम्हर केओ फर्स्ट क्लासमे नहिए आयत। अतएव ओ निश्चित भऽ कऽ पत्नीके प्रसाधनमे लगल रहलाह। परन्तु एकान्तक सुख विधाताके नहि सोहेलनि। केओ दरबज्जाके धक्का मारलक। आकस्मिक बाधा पाबि मधुकान्त बाबू चौंकि पड़लाह। ई तऽ असलिए बेरमे आबि गेल। तावत पुनः दरबज्जा भरभरायल। मधुकान्त बाबू जल्दी जल्दीसँ स्त्रीके बुझाबऽ लगलाह, देखू, मुँह पोछि पोछिकऽ पाउडर लगा लेब, ई गाल रङ्गबाक पेन्ट अछि, एहिसँ लिपस्टिक सब लगा लेब आ तहन बहरेला पर पेपर जे अंग्रेजीवला अछि ओ पढ़ऽ लागब। ई कहि मधुकान्त बाबू फट दऽ बाथरूमके केबाड़ बाहर केबाड़ खोलिकऽ बाहर भेलाह आ चुरुट पजारलनि आ ओम्हर दरवाजा फूजल आ कुलीके पाछाँसँ एकटा सज्जन भीतर अयलाह। आगन्तुकके देखिते मधुकान्त बाबूके जरैत सिगार मुट्ठीमे बान्हि लेलनि। ओ पुछलथिन, की हौ मधुकान्त, तोँ कतऽसँ? ई मधुकान्त बाबूके पित्ती महेश बाबू थिकथिन। मधुकान्त बाबू किछु संकुचित होइत बजलाह, पएर छुबि कहलथिन, दुरागमन करौने आबै छियै। महेश, की नीक जकाँ विदा केलकौ कि नहि? कनियाँ कतऽ छथुन? जनानी गाड़ीमे? मधुकान्त बाबूके मुँहसँ अनायास बाहर भऽ गेल, हँ जी हँ। अपने कतऽसँ अबै छियै? महेश बाबू, हमहूँ गामे जा रहल छी। एतऽ निर्मलीमे एक एक गोटाके ओतऽ तगेदा छल, ओहिठमा गेल छलहुँ। तावत गाड़ी चलऽ लागि गेल। महेश बाबू हुनका लग लग बन्दूक देखि पुछलथिन, ई बन्दूको ओतहि देलकौ की? मधुकान्त बाबू हँ लजा गेलाह, जी हँ। अपने रातिमे एतेक तकलीफ कऽ कऽ किएक विदा भेलहुँ? भिनसरका ट्रेनसँ बेसी बढ़िआँ होइतए। महेश बाबू हँसिकऽ कहलथिन, लाना तगेदाक कारोबारमे आराम कहाँ छै हौ। ई कहि महेश बाबू कान्हपर जनउ चढ़ा बाथरूम दिस विदा भेलाह। मधुकान्त बाबू भयभीत भऽ गेल कहलथिन, ओहिमे एकटा लेडी गेल छथि। महेश बाबू अपना सीटपर बैसैत पुछलथिन, केहन लेडी छथि? मधुकान्त बाबू अनजान बनैत बजलाह, कहि नहि सकैत छी। आब कोनो बंगालिन लेडी छथि। बेस कल्चर्ड बुझि पड़ैत छथि। ई कहि ई गप सुनिते बाथरूम फूजल। श्रीमतीजी फैशन केने बहरेली। हुनक चेहराक रंग देखि मधुकान्त बाबूक रंग उड़ि गेलनि। हे भगवान, ई की केलनि? सभटा चौपट कऽ देलनि। नाक पर स्नो लागल, कनपट्टी पर पाउडर पोतल, गाल पर लिपस्टिक ढेरल, ठोर पर नेल पॉलिश चबरल। हाय हाय, बहुरूपियाक भेष बना लेलखिन। मधुकान्त बाबू डरे दोसर दिस ताकय लगलाह। चमेली दाइ दुनू हाथसँ ब्यूटी बॉक्स नेने कसल जुत्तासँ कष्टपूर्वक तौल-तौलके डेग बढ़बैत लऽ गेली। किन्तु ओहन ऊँच एड़ीपर बैलेंस ठीक नहि रहलनि। पएर लड़खड़ाइत देरी ओ नचैत-नचैत ब्यूटी बॉक्स नेने महेश बाबूक आगाँमे जा खसली। हड़बड़ाके उठऽ लगली कि ओतेक विन्यासपूर्वक लपेटल चिक्कन जॉर्जेट साँपक केचुआ जकाँ ससरिकऽ फराक भऽ गेलनि। आब मधुकान्त बाबूकेँ बुझि पड़लनि जे पुरुखक हाथसँ बान्हल साड़ीक गेँठ बेसी काल धरि नहि टिक पबैत अछि। कक्काजी एक बेर कनछिया कऽ श्रीमती दिस तकलथिन आ मुस्किया कऽ अपन कागज देखऽ लगलाह। मधुकान्त बाबू पर आब नओ मोन पानि पड़ि गेलनि। हे भगवान, सभटा कयल धयल सभटा अनर्थ भऽ गेल। 2 मिनट बाद मधुकान्त बाबू किछु आश्वस्त भेलाह, किएक तऽ श्रीमती जी आब सीट पर चुपचाप अखबार लऽ कऽ बैसि गेली। मधुकान्त बाबूकेँ संतोष भेलनि जे खैर आब अंग्रेजी पेपरक आड़मे सभटा दोष छिपि जेतनि। परन्तु हे भगवान, ई की? श्रीमती जी उनटे सर्चलाइटकेँ पेपरकेँ उनटा ओ पढ़ऽ लगलखिन। आब मधुकान्त बाबूके बड़ा लज्जा होअऽ लगलनि। ककाजी पुनः एक बेर मुस्कुरा देलथिन। मधुकान्त बाबू कटिके रहि गेलाह। कतहु ककाजी ई तऽ नहि लक्ष्य कऽ लेलनि जे ई इएह कनिआँ छियै। महेश बाबू ओहि स्त्रीके अन्य भाषा भाषिणी जानि मधुकान्त बाबूके पुछलथिन, ई कतऽ जेती? मधुकान्त बाबू अनठाके कहलथिन, पता नहि कतऽ जेती, प्रायः भपटियाही उतरती सएह सम्भव। कहबाक तऽ कहि गेलथिन, किन्तु मधुकान्त बाबू करेज थर-थर काँपय लगलनि। कक्काजी तऽ सङ्गे चलैत छथि, तखन आब केना की हैत? जेना-जेना रहरिया स्टेशन लगिचिआयल जाय, तहिना-तहिना मधुकान्त बाबूक छाती धड़कल जानि। अन्ततः रहरिया स्टेशन पहुँचिए गेल। महेश बाबू प्लेटफार्म पर महफा लागल देखि कहलथिन, देखह, कनियाँकेँ सवारी तक पहुँचल छौ। तोँ जा कऽ पहिने हुनका जनानी गाड़ीसँ उतारि कऽ लऽ चलह। तखन चटपट कहार परमे सामान उतारि कऽ 3 मिनट गाड़ी ठहरैके छै, तावत हमहूँ अपन बिस्तर सब सरियाबै छी। मधुकान्त बाबू बन्दूक नेने फुर्तीसँ दोसर डिब्बामे गेलाह आ भरिया खवासनी तथा सारकेँ उतारलनि। सब वस्तु उतरि गेलनि। ओम्हर महेश बाबू अपना डिब्बाक सामने प्लेटफार्म पर ठाढ़ छलाह। कनियाँकेँ नहि देखि पुछलथिन, कनियाँ, कनियाँ कतऽ छौ? मधुकान्त बाबू जनानी गाड़ीक समीप पर जा कऽ घबरायल सन मुद्रामे बजलाह, जा कनियाँ, कक्काजी, एकटा भारी गड़बड़ भऽ गेल। महेश बाबू पुछलथिन, से की? मधुकान्त बाबू बजलाह, जनानी गाड़ीमे तऽ कतहु देखिते नहि छिऐक। घोघटियामे सभ केओ सामान चढ़ाबयमे लागि गेल, ओ प्रायः महफेमे रहि गेलै। महेश बाबू क्षुब्ध भऽ बजलाह, ऐँ, तोरा लोकनि एतेक गोटे छलह आ कनियाँ ओतहि छूटि गेलथुन? वाह रे वाह! वाह रे औपन्यासिक घटना भऽ गेलह हौ! अच्छा चलह, घोघटिया तार दहक। मधुकान्त बाबू थोड़ेक दूर मुँह बनौने पित्तीक पाछाँ चललाह, तावत घंटी पड़ि गेलै। मधुकान्त बाबू एकाएक हड़बड़ा कऽ कहलथिन, जा ककाजी, हमर कैमरा गाड़िएमे छूटि गेल। ई कहि ओ दौड़लाह आ चलैत गाड़ी पर छड़पि कऽ चढ़ि गेलाह। कक्काजी मुँह बाबि कऽ तकिते रहि गेलाह। भातिज भीतरसँ दरबज्जा बन्द कऽ लेलथिन। अनुभवी कक्काजीकेँ सभ बात पता चलि गेलनि। आब कक्काजीसँ कोनो बात छुपल नहि रहलनि। बर कनियाँ भपटियाइ गेलथुन। ई कहि कक्काजी, आब तोहूँ सभ भरि राति आराम कर गऽ। गामक खबास बाजल, घर पर बूढ़ा मालिक बड़ जोर खिसियथिन। सूर्योदयसँ पहिने कनियाँक गृह प्रवेश करबाक मुहूर्त छलनि, ताहि पर राताराती कहार महफा लऽ कऽ आयल छलियै। तावत स्टेशन मास्टर टिकट चार्ज करक हेतु पहुँच गेलनि। भरिया खबासनी तथा सार सभक टिकट तऽ मधुकान्ते बाबूक संगमे रहनि। सभ केओ जक-थक भऽ चुमाओनक डाला लगमे ठाढ़ भेल बनकी पड़ल रहलाह। महेश बाबू क्षुब्ध होइत बजलाह, देखू, आइ-काल्हिक अंग्रेजिया छौड़ा सभ केहन आवारा बहराइत अछि। हमरो सभक बियाह दुरागमन भेल, मुदा कहियो एना केलहुँ? ई सभ तँ नाक कटा देलक। ककरो हमरो ई हमरो संगे ई गुंडई केलक। कॉलेजमे पढ़ि कऽ इएह सभ लखेरपनी सिखैत अछि। भला कहू तँ एहि लुचपनीके कोन एहि लुचपनीसँ कोन लाभ ओकरा भेटलै? हँ, एखन युवावस्थाक तरंग छनि। हँ, जे नहि करथि, जखन गदह पचीसी छुटतनि तखन लोक हेताह। ओम्हर रहरिया आ भपटियाहीक बीचमे की घटना घटित भेल से पाठक पाठिकाक कल्पना पर छोड़ि देल जाइत छनि। बेस श्रोतागण, ई एकटा रचना अंग्रेजिया बाबू श्री हरिमोहन झाक रचना छलनि, अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर, पहिले बेर मैथिली सिनेहीके देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चय चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।